अहीं फोन केने छलियै की? जी सर, हमही फोन केने छलहुँ हँ अहाँके। की बात, कोनो बात अइ जे अहाँ हमरा फोन कऽ कऽ एतऽ बजेलहुँ हन? अरे ई बात तऽ हमर चैम्बरमे भी भऽ सकै छलै। कहलहुँ तऽ अहाँके जे कोर्टमे आउ, लेकिन अहाँ कहलहुँ नहि सर, अकेलेमे मिलऽ चाहै छी। आखिर कोन एहन बात अइ जे हमरा अकेलेमे अहाँ कहऽ चाहै छी? की कहू सर, हमरा चूनापुरके चूनालाल से हमरा बियाह भेल, मगर ओहि बियाहसँ हम खुश नहि छी, किया तऽ हुनका कद काठीमे हमरा कद काठीमे बहुतके अन्तर छै। हम एते बड़के छियै, हमर घरला इतने टाके छथिन। हम जे कतहु जाइ छियै तऽ लोकसभ हमरा चिढ़बैत रहैए कि बा देखी बौनाके घरवाली जा रहल छै, देखी बा घरवाला केहन है, अपने केहन छै। ओहिके चलते हम ओकरासँ कोइ चीजसँ खुश नहि छी। की बताउ सर, ओहि घरमे हम कहुना कहुना के दिन कटै छै से हमरे आत्मा जनैए। ओहिके चलते हम सोचलियै कि अहाँ हमरा ओहि लड़का से तलाक दिया दिया। देखू कनिया, हम अहाँ मिथिला के छी और अपन मिथिला के परंपरा छै कि जेकरा साथ भी शादी बियाह भऽ जाय एक बेर ओकरे साथ जीवन व्यतीत करबाक चाही, चाहे ओ लड़का केहनो रहै। बाकी रहि गेलै अहाँके घरवला के बात। अहाँ जे कहै छियै जे हमर घरवला के कदकाठी छोट छै, भूटा छथिन, नाटा छथिन, तऽ कदकाठीसँ की होइ छै? अरे ईश्वरके बनायल सब मनुष्य छै, केकरो कदकाठी खूब छै तऽ केकरो कनि छोट छै। आब अहाँके ओ सिन्दूर मांगमे भरलक तऽ अहाँ लेल तऽ भगवान उएह यऽ। आब ओकरा छोड़ि कऽ अहाँ काल्हि जा कऽ तलाक लऽ कऽ केकरो तेसरसँ बियाह करबै, फेर अहाँ चारिमसँ करबै, ई बात ठीक नहि। दोसर बात अहाँके रहि गेल जे ओ लड़का अहाँके ठीकसँ प्रतिपालन नहि कऽ पबैए, खर्चा बर्चा नहि दऽ पबैए, गरीब छै ओ लड़का, तऽ एहिमे अहीँके केनाहितो कऽ मैनेज करऽ पड़त। देखियौ, जतबे आमदनी रहए उएह हिसाबसँ औरतके खर्चा करबाक चाही। दोसर बात अहाँ कहै छियै तलाक, कोर्ट कचहरी, देखियौ अस्पताल, कोर्ट कचहरी, थाना पुलिस, भगवान करे एकर सबके चक्कर केकरो नहि लगाबै। इंसान चलि जाइ छै दुनियासँ, लेकिन ओकर केस चलिते रहि जाइ छै। ताहि दुआरे कोर्ट कचहरीके चक्करमे नहि जाउ। अहाँके पाइ रुपैआ खर्चा हैत, बदनामी हैत गाँव घरमे। ई तलाक तलाक वाला बात अहाँके के कहलक हन? ई तलाक सबके चक्करमे अहाँ नहि जाउ। नहि और सर। जिनका साथ अहाँ रहै छी हुनका साथ एकदम प्रेमसँ रहू। नहि सर, हम ओकरा संगे हरगिज नहि रहि सकलियै। अहाँके जते रुपया चाही ओते रुपया हम देवे ला तैयार छी। हमरा सिर्फ तलाक चाही, तलाक। ठीक छै, अंतिमो अंतिम तक हम चाहब कि तलाक नहि होय, लेकिन अहाँके पाइ पाइ अहाँके पासमे बहुत अइ, अहाँ चाहै छी हम तलाक चाही, पैसा खर्चा करऽ ला चाहै छी, तऽ कोइ बात नहि, तलाके हेतै। लेकिन एक बेर हम ओहि लड़कोसँ राय विचार जाना चाहै छियै। अहाँ हमरा व्हाट्सएप पर मे सारा डिटेल भेज दियौ ओहि लड़काके। ओहि लड़काके घर पर जाकऽ देखै छियै कि आखिर ओकर राय विचार की छै। चलै छी। बौआ। हाँ बाबू। हम एहि बेर आलू नहि भेलू, मगर देखलहक नहि रोपल हक आलू के, आ पानि भऽ गेलै से नहि देखलहक, सब बैठ गेलै लत्ती। ओहिमे आलू कतऽ से हेतौ? बैठबे नहि केलै आलू तऽ की हेतौ? आब तऽ की करबिही, तबुओ तऽ करैए पड़तौ ने रौ। हाँ हाँ, जे है जे जेना है कोरि काटि के हटा दै छै, फ्री भऽ एहि बेर जाइ। समये बहुत खराब गेलौ, मगर की समय करबहक? सपोर्ट नहि केलको। की करबहक, आब खेती पथारीमे जान नहि रहलै हौ बाबू, जान नहि रहलै। एगो बात कहियो बौआ? की कहै छह? तोरा परिवार के रहन सहन बहुत देख रहल छौ खराब रौ। की करबहक हौ बाबू, हम जर जनाना से मुँह नहि लगबै लए चाहै छी। हाँ, की करियै, आब ओहन भइए गेलै तऽ ओकरो लागल हमहूँ ओहन भऽ जाउ। भऽ जाउ। इएह कह कहै नहि छै एगो कहावतमे, अरे काम करी सादा जेना निहमालक हमर बाप दादा। आँय, जेना बाप दादा हमर निहमैत आयल हन तेनाहिते हमहूँ चाहै छी निर्वाह करी। तू नहि चाहै छी रौ, तोहर परिवार नहि ने चाहै छौ ओहि हौ। ज्ञाने हौ, से कह। ओकरा बात पर रहबै ने तऽ जे ओ 5 बीघा जमीन हँ ओहो बिका जेता धूर धूर के। ओ जे जे कहतै से से अगर करे लगिए तऽ आँय, ताहि दुआरे ओकर बातके वैल्यूए नहि हम देलहुँ। जो भाइ जे करैके हौ कर, हमरा ओहिसँ कोनो मतलब नहि यऽ, कोनो मतलब नहि। तोहर परिवार हाँ। बम्मा वाली नहि छौ, ओकरा लग जादे जाइत रहै छौ। एगो कहावत छै, संगत से गुण आता है संगत से गुण जात। जेहन संगत करते तेहने ने गुण पेतै। भोर समय आइयो नाश्ता कऽ के। जाना बाबू, जाना जाना, नाश्ता कऽ के आब। ठीक छै, हम जाइ छी। कोरै छी आलू। यो आलू लऽ लियौ। नहि रह देख ना, आलू कहाँ भेबे केलै से लऽ जेबऽ तू, एके बेर कोरि के लऽ जेबै आलू। ठीक छै बौआ, हम जाइ छियौ नाश्ता करै लए। बुझहक बुढ़वा गेलै नाश्ता करै लए, आ हमर कनिया बनेने हेतै नाश्ता तब ने करतै बुढ़वा। आँय अरे तुरी के दुनू घर बहिन के बंद छै, गेलै से गेलै कतौ हमर पुतौआ से नहि के, ने नाश्ता बनेलकै ने किछो बनेलकै, किछो नहि फुरा रहल यऽ। मैडम थोड़ा सुनिएगा, चूनालाल का घर किधर है? गे माय, गे माय, के है कोट पैंट वाला हमरा कहे सुनिएगा? हमरा बुझ पड़े है इंदिरा आवास के पैसा देवे ला त नहीं अइले ह। इंदिरा आवास के पैसा देवे ला अलिए है की? कहलो कि हमर जे माल जाल वाला घर जे छै से सरियो लटकल छै। की कहै छी, हमरा इंदिरा आवास के पैसा नहीं मिले है। अगर कहबै त अहाँ के घूसो दऽ देब, लेकिन हे हमरा इंदिरा आवास के पैसा दिला दिअ सर, घर बनेबै। कहिया उ घर गिर जेतै, माल जाल चिपा जेतै, ताहि दुआरे कहलहुँ कि हो गया आपको बोले हुए। अरे इंदिरा आवास का घर आवंटन करने के लिए हम नहीं आए हैं, हम कोर्ट से आए हैं, वकील हैं। वकील है, कोर्ट से अयले है, लेकिन ई किया चुनलवा के खोजे? ओ हम ही ना ओकरा कनिया के सिखैले छलियै कि कोनो नीक वकील से अहाँ सलाह कऽ के अपना से से तलाक लऽ लेब। हमरा बुझाइ ओहि खातिर अयले। कहलियै सर तलाक दिलाबे ला एलियै हा? अरे आपको हम बोले थे कि जो झूनालाल चूनालाल का घर कौन सा है, आप काहे उतना डिटेल में जाते हैं? की कहू सर यो, उ जे मौगी है से उ भुटवा पर बड़ा दुख काटे है, एको रत्ती ने ओकरा सुख मिले है, बुझलियै? उ त ओहने मौगी है जे ओकरा पर टिकल है, नहीं त हमरा सब नाहित रहते रह त कहिया ने उ मर्दाबा के छोड़ छाड़ के चल जतियै रह। आँय? की देखिए। कहू ओकरा बारे में, बाप रे देखिए। बाप, साड़ी सब फटल फटल पहिरले रहै है। हर पति पत्नी में जो है सो छोटा मोटा लड़ाई नोक झोंक होता रहता है, इसका मतलब ये थोड़ी है कि तलाक उसको दे देगा। आइयो सर, हैं? किया ने तलाक देतै? आँय? जकरा से सुख नहीं होतै ओकरा तलाक नहीं देतै त कथी करतै? आँय? कई घड़ी लोग का जैतै यो? आँय? अरे घर वाला के की करतब है कि कनिया जे कहे से पूर्ति करे, कनिया के बात के मोजर करे, लेकिन दुनू बाप बेटा उ बेचारी के दुख दै है। आँय? एते कहीं औरत के दुख देलकै है यो? आँय? उ कते बेचारी सहतै, कते सहतै? हमही ने सिखैले छलियै हँ, हमही कहलियै कि कोनो नीक वकील के देखियौ आ ओकरा से राम मुसाफिर लियौ, सलाह लियौ आ अच्छा कऽ के ओकरा से कहियो तलाक दिलवा देत। हमही सब सिखैले छलियै हँ। हँ, हमरा बुझाइ ओहे खातिर अहाँके बजैले होत, बुझलियै? कहलियै सर देखिए आप अगल बगल के हैं। हाँ हाँ, गाँव घर के दियादनी लगबै। अरे ते गाँव दुआरे ओकरा नीक ज्ञान आ बुद्धि सिखाबै छलियै हमसब। गांव बुझलियै? समाज के लोगों का, अगल बगल के लोगों का, पड़ोसी का काम है कि अगर हमारे पड़ोसी में अगर किसी के घर उजर रहा है तो उसका घर बसाए, ना कि उजारे। आइयो सर, तो हम सब ओकर घर बसा देने छै त कथी ओकरा उजार पुजार के गांव से भगा देलियै हँ? आपने आँय? ये क्या शिक्षा दिया कि वकील से मिल के आप बोलिए तलाक करवा देगा? तलाक लेने से समस्या का समाधान हो जाएगा? अरे किया नहीं होते, किया नहीं होते? उ भुटवा के छोड़ते त भगवान भगवती करते, ओहि से ओहो से नीक ओकरा घर द्वार मिल जेते, से मिल जेते। आँय? ओ दुख काटे से त नीक है ना कि कोनो गांव में घर में जेते बियाह क के त सुख करते, ओकरा से नीक रहते कतौ जैते त। आज पता लग गया कि तलाक वो दोनों नहीं चाहते हैं, तलाक तो आप लोग चाहते हैं कि इस दोनों में हो जाए ताकि बाद में जाके घर घरारी भी बिकेगा तो आप ही लोगों का हो जाएगा। गे my, गे my, गे सर, केहन बात बोललियै? आँय, हम सब किया केकरो घर उजारबै, किया कहबै केकरो तलाक लेबे ला? आँय, कोई नहीं है सर, हमरे बदनाम कऽ के चलि गेल। समझ नहीं आबि रहल यऽ, कतौ रहैया नहीं रहैया आ से नहीं कही है। इएह बात जाइए बेटा के हम कहबै आ तब ओकरा पता चलतै। हैं जी बुझल। चूनालाल जी आप ही हुए? हाँ सर। अच्छा, चूनालाल जी कहाँ हैं? बैसी ने सर पहले। चूनालाल जी कहाँ हैं? चूनालाल जी है आलू खेल रहा है सर। कहाँ? 2 मिनट में हम बुला सकते हैं सर। अच्छा, थोड़ा सा उनको बुलाइएगा क्योंकि काम था हमको। कौन काम था सर? अरे आप ही के घर का कुछ मैटर है, बुलाइए ना। वो लड़का हुए ना आपका? हाँ सर, लड़का है सर। ओ, कहाँ है वो? ई बाड़ी में आलू खून रहे सर, हम बोला रहे सर, 2 मिनट में हम बोला सर। आइए, बुला के लेके आइए। आय हो बाबू। हाँ। के एलै जे हमरा खोजि रहल छी? मोटरसाइकिल वाला ने। हाँ। कोट पेंट पहन के। हाँ। आ उहे खोज रहल छै तोरा। ओ अच्छा, चल देखै छियै, देखै छियै। कहलियै, नाश्ता केलक तू? बाप के आलू, हम नाश्ता करलू रे। तोहर बहु के भोरे से नहीं पता छौ आ नाश्ता बनबै छु रे। कतऽ चलि यौ चुनालाल बौआ। की भेल? एमर सुनू ने। की भेल? कहली की, अहाँके कोई केस उस कऽ देलक हँ? देखलियै, वकील गेलक अहाँके घर पर। वकील? हाँ, अही के बारे में पूछे छलक कि चुनालाल के घर कहाँ है, तऽ हम ही कहलियै बगले में छै। दूर भाई, अहाँ सब जे एना बजै छै के हम के हमरा ऊपर के केस करतै ये? हाँ, केकरा हम मर्डर कऽ देलियै, केकरा कपार फोड़ि देलियै जे हमरा ऊपर केस कऽ देतै? हाँ? आइयो। बैसल बैसल अहाँ सबके इएह फुराइत आइयो। रहैया। पूछबे ना कैली तऽ किया एते तुम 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 करै छियै? हम गेबो नहि ओतऽ केलियै, अहाँ ई सब बात पूछे लगलियै। हाँ, हमरा कोनो पता हो नहि छै के एलै नहि एलै। हाँ, कतऽ के बैसल छै, नहि बैसल छै, अहाँ सब ऊपरे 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 लोकैत रहै छियै। आइयो, कोनो चीज देखब तऽ पूछब नहि। गे दाय, गे दाय, बुझक तऽ केकरो से जे कोनो बात पूछै छियै तऽ सीधा तरह से जवाब नहि दै है। आँय, एहनो कहीं लोग भेल? प्रणाम सर। आ, हमरा खोजै छलियै यहाँ? आप ही हुए चुनालाल? जी सर, जी जी, हम ही हुए चुनालाल सर। की बात, किया खोजै छलियै अपने? देखिए, आपकी परिवार हमसे मिली थी। हमर परिवार अहाँ से मिला? हाँ। की बात? और वो आपसे तलाक चाहती है। तलाक? अरे तुरी के, ई दबै के भोरे से उ नहीं पता छै हाँ, नहीं तो वही। बुझक हो बाबू, हमर कनिया हमरा से तलाक ले ले किया चाहै छी? आँय, सर, बात किछु समझलियै नहि। नहि लड़ाइ, नहि झगड़ा, कनि कनि मतभेद रहै छै। ई हमरा से हमर कनिया तलाक किया लै लए चाहै छी? ये बात तो आपकी परिवार है ना, आप ही ये बात पूछेंगे ना कि आखिर वो आपसे तलाक क्यों चाहती है, हैं? ये बात तो आप पूछने पूछेंगे उनसे। सर, हमरा तऽ कुछ बतेबो नहि केलक एको बेर जे हम अहाँ से तलाक लै लए चाहै छी, और एकाएक अहाँ से मिलल और अहाँके ई बात बतेलक से हम तलाक लेबै घरवाला से। आँय? देखिए। ओकरा कोन चीज के कमी देने छियै हम? आँय? आइयो सर जी, अहें बतैयौ तऽ केकरा ने श्यामो में झगड़ा लड़ाइ होइ छै, केकरा ने कनि कनि मतभेद होइ छै? आँय, एहिके मतलब कि तलाक लऽ लेतै अपना स्या से? आँय? देखिए, हमरा हम समय तऽ आइ तक नहि भेल तलाक तलाक वाला बात। हम तो जो है आखिरी तक यही चाहेंगे कि आप लोग का तलाक ना हो, गरीब का घर कभी भी ना उजरे। और हमने समझाने की भी कोशिश की, लेकिन ये तो पता नहीं आप दोनों के बीच में क्यों, क्या मतभेद है जिसके कारण वो तलाक चाहती है। इसीलिए अभी तक हमने तलाक की प्रक्रिया को शुरू नहीं किया है। सर, की बताबू अहाँके, एकरा देखै छियै लोक से बेसी साँठि घाटि रहै छै। हमरा बुझाइए एकरा लोक सब माथामे भुस्सा कसि देलकै, गलत सलत भरि देलकै ओकरा दिमागमे, ओहिके चलते एहि तरहके बात बाजल हन। सर जी, देखू, भले गरीब छी लेकिन इज्जतदार छी। आइ तक हमरा सबमे ई नहि भेल कि तलाक लऽ कऽ अपना पत्नीके सदा सदाके लेल छोड़ि दियौ। हमसब आइ तक नहि केलहुँ ई काज। देखिए, हम भी कोई विदेश के नहीं हैं, हम भी यहीं के हैं, हमारा भी घर बगल में ही है। तो हम कभी नहीं चाहेंगे कि किसी गरीब का घर उजरे। मैं भी उसे समझाया हूँ, आप भी उसे समझाइए। सर, ई भोरे से नहीं पता, नहीं पता छै, भोरे से कतौ गेलै नहि गेलै आ से कोनो हमरा पता हो। कहाँ दुना एते तक हाँ। खानो पीना नहीं बनवे। अब कहियो तो सर क्या जी, करिएगा? ओहि आर कारण बाजिए तो हम खराब। देखिए, गांव घर का माहौल खराब है। वैसे भी हम आते, जब आए आपके पास, तब यहाँ का माहौल हमने भांपा। एक भी अच्छा लोग नहीं है आपके अगल बगल का जो अच्छा बुद्धि विचार किसी को सिखाए। ना, एतुका लोग सब चला कि श्यामो में लड़ा दिए आ फुटका दिए, अलग अलग करवा दिए। कोर्ट तलाक सब देखिए, कोर्ट भी हमें निकलना है, ज्यादा समय हम नहीं लेंगे। इसीलिए आप लोग कोशिश कीजिए कि आपस में ही समझौता करके इस बात को आपस में ही निपटारा कर ले। जी सर। ठीक है? और ये आबे बात है ना कोर्ट तक नहीं जाए, नहीं तो हमको क्या है, हम तो आपसे भी पैसा लेंगे, उधर भी पैसा लेंगे आ कोर्ट कचहरी का चक्कर लगेगा तो समझते हैं, दौड़ते दौड़ते दोनों सर। आदमी थक जाइएगा। लेकिन तैयो नहीं इसीलिए खत्म होई केस। हम चाहते हैं कि ये तलाक की प्रक्रिया शुरू न हो और दोनों का घर बस जाए, पति पत्नी दोनों मिल ले। ना तो कोर्ट में जाने के बाद इज्जत का जो पता ही है क्या होगा। जी तो सर। इसीलिए जो है समझाइए बुझाइए अपने परिवार को, और कोशिश कीजिए कि तलाक ना हो। जी सर, हम आबै है हमर कनिया तऽ हम समझाबै छियै, समझाबै छियै। आब की करबिही? की करबै, जब ई मौगी घर पर नहि ह तऽ हो न हो ई नहिरा गेल हेतऽ, ई अपना बाप लग गेल हेतऽ। एना करा बाबू, दुनू बाप ते तैयार भऽ कऽ आ चला ओकरा नहिरा, ओकरा बापे लग पूछल जेतै कि आखिर हमरा से तलाक लै लए किया चाहै छी। अहाँके दाइ बिना पूछने जे एहिठाम चलि एलहक से एक बेर पाहुनसँ एक बेर समयसँ पूछि लेतहक ने, आ कि हम जे छै से नैहर जा रहल छी। कह तऽ तोरा तऽ ओहिठाम खोजैत हेतू ने, आँय कि कतऽ चलि गेलै। आ ई सब जे सुनि रहल छियै दाइ, आ कि ई वकील केलहक हँ तलाक लेबै, कह तऽ ई सब नीक काम छै? ई सब नीक बात भेलै? बिल्कुल नीक बात छै बाबू। अब बेसी पकड़ पकड़ नहि बोले तऽ छिपा उठा कऽ फेंक देबो हम। हाँ, तू जे हमरा समझाबै छ जे अपना नहि अकेल रहो ओहि दिनमे, आँय जे हमर बेटी केहन आ दामाद केहन करब, आँय हम अपने केहन छै, हमर घर ला केतना टाके तू कह देलू। गाँव घरमे जे हम चलै छियै तऽ सब कहै देखी बनठा के बहू जा रहलै, अपने के ने साँइ के ने एकर माय बाप के रतौनी भेल भेल रहै आँखिमे, जेहन बेटी केहन घरवला कऽ देलकै। तखनी तू नहि रहै छ, हम रहै छियै सुनै ला, हमरा लाज लगैया। गई बाजऽ वाला के मुंह बंद कऽ देबही, बंद कऽ देबही मुंह। आँय गई कते सुंदर तऽ बंद कऽ देलियौ, कतऽसँ हम 10 लाख 20 लाख रुपैआ अनितहुँ? आँय कतऽसँ अनितहुँ जे तोरा लेल जे छै से हम बाबरी वाला बर कऽ देतियौ आ कोठा वाला घर कऽ देतियौ। बस बाबू, प्रवचन हमरा नहि सुनैके है। वैसे हम वकील कऽ लेलियै यऽ, आ वकील हमर घरो पर पहुँच गेल होतै, सबटा बातो भऽ गेल होतै। हम तोरा तोरा एलियै, हमरा 10,000 रुपैआ दऽ वकील के देबे के, आ बस हमरा तलाक लेबे के, और कुछ नहीं। हमरा तलाक के अलावा कोई चीज नहीं चाहिए, तलाक चाहिए, तलाक। तऽ हाँ। ठीक छै, अगर तलाके अहाँके लेबाक यऽ तऽ लिअ लिअ। हमहूँ तऽ जानियै ने एखन कि आखिर कोन वजह से हमरा से तलाक लेला चाहै छियै। हाय सुनू। हाय बाबूजी, लेबे चाहै छियै, हाय, हम अहाँ पर हाय, नहि चुप। रहब, हमरा ऐसन घर में नहीं चाही। हे तू तू जो तू भी हे, बिना पूछले अहाँके बेटिया तो आबि गेल से मोन हमरा कते घबराइ छलै यौ। अच्छा समझै तमसे हाय कथी तमसे में लियौ, कथी तमसे में लियौ? हाँ, कथी है तुम सब हम नहीं रहबे एकरा। दाइ। ए घर में नहीं रहबे क्या है? कथी के दिक्कत जो- छलै अहाँके? कथी समय- के खातिर? अरे एकरा हे, से पूछल जाइ छै देखी। ससुर से आ श्याम से। हमरा ने गे, घर जो में ना रहै तू। के न ओ हमर ससुर न हमर श्याम। पर चच्ची कहै छै बाप के दूरी निपैला आयल हन, बाप के दूरी इहे वजह संस्कार देने छै बाप के। ये नहीं, ये नहीं, करो रह गेलियै या बाप कहता एलियै अपना नहिरा भी एलियै या जाय। दूसरा ठमा नहीं चुप एलियै। रहला, चुप रहला, ये जो न भीतर। हाँ। भीतर जो, थाली भीतर थाली जो। जो भीतर जो, भीतर जो हम गप करै हम छियै। कह देलियै बाबू तू लस्सी घस्सी नहीं लगाइए कम मर्दावा गे, अपने जो रुआ न हम बात करै छियै ने। गे तू हमरा पर नहीं रहबी तऽ हमहूँ तोरा पर नहीं रहबो गे। अखन तक क्लियर कऽ लै छियौ तोरा बाप ना। हाँ रे बाबा, क्लियर कऽ ले। कऽ लै छियौ। जे चीज साथी है तो साथी कऽ लेबै। बैठा, कथी बैसू, घबराहट बैसू, है? बैसू। ठीक से बैसू। हाँ कथी ठीक से बैसू, कथी से? ठीक से बैसू हम? हाँ ई सब जे कर रहल छै रवैया हिनकर बेटी की ठीक कर रहल छै? ठीक कर रहल छै? हाँ, अरे कोन चीज के हिनका बेटी के कमी देलियन हम जे हमरा से हिनकर बेटी तलाक ले ला चाहे छै? कोन चीज के कमी देलियै? ए घंटी लाल, हाँ, अपना गांव से 10 आदमी के बजाओ, हमर गलती हेतै तऽ हमरा 10 छप्पड़ मारतै, नहीं तऽ गलती अहाँ के तऽ अहाँ के मारत। एकदम सही बात हमर बाबू कह रहल यऽ। अपना गांव के आदमी सबके बचाउ 10 गोरा के, और ओकरा नाम प्रस्ताव रखबै। आखिर कोन चीज के कमी दै छियै हम? अगर हमर सबके गलती रहतै तऽ हमरा सबके मारब अहाँ 10। यौ पाहु, अहूँ के बात सुनलो, बेटियो के बात सुनलियै। एते घबरेला से समस्या के समाधान नहीं हेतै, हम समझा रहल छियै ना। कथी समझाबै छियै यौ? बाप कलहुआ समझाबै छियै अहाँ यौ? वकील तक में जब बाप चल गेलै हन। अरे कोनो तरह के बात रहतै तऽ अहाँके कहिते अहाँके बेटी, या तो हमरा कहिते हम ओकर घरवाला छलियै, हम समस्या के समाधान कऽ दैतियै। हाँ, एते तक जे जाइके जरूरी की छलै? वकील लग जाइके की जरूरी छलै? कोर्ट तक बात जाइके की जरूरी छलै? हाँ। यौ पाहुन, वएह हम समझा रहल छी, आ बात मानि जेतै समझ जेतै, बुझलियै? एते जे छै से नहि औगताउ, एते तमसैयो नहि। ए मौगी चुतिया आदमी, आपको बेटी किसके पूछ के आया तो? हाँ? सही बात, सही बात। ककरो पूछलक नहीं, हमरा पूछलक अहाँके बेटी, नहीं हमरा बाबू के पूछलक। यौ पाहुन, यौ समझ, हम वएह बात के ओकरा समझाबै छलियै, वएह सब समझाबै छलियै दिन दुनिया। हाँ, हम कम बेस्ती नहीं केलियै, कम बेस्ती नहीं केलियै। हाँ बाबू, तू ओकरा समझाबैत रहू आ उ तोरा समझाबैत रहतो। आब हम तऽ चललियै, जा छै वकील के पैसा देबै आ वो सबटा काम हो जेतै। हमरा तलाक छै, हमरा रोकै छै। तू दुनू भाषण करैत रह, हम अपन निकल। गए हाय गए जो जो गए जो बौआ। कहै नहि छै एगो कहावत में, जौ सीता रहतै कहल में तऽ रखबै महल में यौ, आ जौ सीता नहि रहतै कहल में तऽ निकालबै महल से यौ। बाबू ओहि मौगी के वकील चिन्है छै तऽ अपना सबके नहि चिन्है छै? हाय अपनो सब चला, अखन कोनो वकील से बात करै छियै। हाँ। नहि हेतै तऽ खेतियो बेच के आगे बात बढ़ेबै। आओर की आगे हेतै? बात छोड़ै बढ़ेबै। के नहि छै यौ। नस नस घीच लेबै ये हम। चीज के पाहुन दिया- यौ समय हटि के रहू। कथी यौ अथी यौ समय समय यौ समय हटि के रहू। सुनू अरे ने बाबू, समय कथी सुनू यौ चलो हाँ बात हम समझ यौ। कहली सर, बात कते तक आगे बढ़ले? अरे जब आप लोग नहीं मानेंगे तब तो हमको जो है सो बात आगे बढ़ाना ही पड़ेगा। लिया आपका पैसा। जो है प्रक्रिया जो है सो शुरू कर रहे हैं। लीजिए, इस पे साइन कीजिए। पैसा रखिए ना, पैसा कितना नहीं, जो ये रखिए ना आप। हाँ हाँ, पैसा रखिए। इस पे यहाँ पे रखिए, रख के साइन कीजिए। यहाँ पे यहाँ पे यहाँ पे साइन कीजिए। देखिए अभी भी जो है सो समय है, बाद में जाके आप पछताने से कुछ नहीं होगा, इसीलिए अभी भी जो है सो एक बार सोच लीजिए। तलाक का पेपर आवेदन शुरू कर रहे हैं तो पहले ही समझ जाइए जो क्या होगा। सर हम पूरा सोच और ये पैसा आप किस लिए दिए हैं अभी? सर ई पैसा देलियै कि पैसा के जे जरूरी पड़तै कागज पत्तर में और कोनो काम में, ओहि लिए अहाँके हम 10,000 रुपया दे रहल छी। आरो पैसा के जरूरी होतै तऽ हम आरो पैसा देब। हमरा कोई भी हालत में ओकरा से तलाक चाही, आर किछु नहि। हाय, तोरा जब तलाक चाही तऽ हमरो चाही तलाक। लिअ सर, काम के आगे बढ़ाओ, बढ़ाओ आगे। अरे बाप रे वाह, ये तो दोनों पार्टी गर्मा गर्मी कर रहे हैं। कैसे न करवाएंगे सर, साथ कैसे रहेंगे? बैसा बाबू, बैसा। आप लोग को लग रहा है पैसा का गर्मी है क्या? ये मैडम अलगे पैसा 10,000 रुपया दे रही है, आ, आ, इधर आप लेके आए हैं पैसा। चलिए ठीक है, जितना पैसा फूकिएगा फूकिए, कितना पैसा फेंकिए। सर जी देखियौ, हम बहुत सोच समझ के हम बात बाजै छी। अहाँ काम के आगे बढ़ाओ, आगे बढ़ाओ। जब एहि मौगी के हमरा पर रहिए के नहि छै, हमरा से तलाके चाही, तऽ हमहूँ दै लए तैयार छियै तलाक। चलू। तऽ हमहूँ तलाक लेबै ला तैयार छी। हम कहाँ कहै छी जे हम जबरदस्ती रहबै? हमरो नहि जरूरी छै जे अहाँके पास देखिए। रहै, समझलियै? एक मिनट, ये आपका घर नहीं है जो यहाँ पर में हो हल्ला आप लोग कर रहे हैं, इसीलिए आपका देखिए जो आवेदन शुरू कर दिया, तलाक की प्रक्रिया शुरू होगी। आप आके एक बार बीच में जो है सो हमसे बातचीत कर लीजिएगा। ठीक जाइए है सर, हम जा रहल जाइए। छी। जल्दी से जल्दी हमर काम हो जाए के चलते हम बहुत जल्दी घुटवा के तलाक देवे ला चाहै छी। ये ए नंबर तोरो हम तलाके दै लए चाहै छियौ। हैया कागज के सरिया रहल छै ने, तू जो जो। अच्छा जाइए जाइए जाइए। आप देखिए वो लेडीज है, उसको जो है सो थोड़ा सा भी आवेश में आके ये तलाक के लिए जो है सो वो काम कर रही है, लेकिन कम से कम आप तो समझदार हैं, पर परिवार को लेके चलिएगा ना। कितना पैसा रुपया फेंकिएगा, कितना क्या करिएगा? सर कते करिए आप, ओकरा मिलबै के कोशिश करै छियै। हम चाहै छियै दुनू प्राणी मिलजुल के रहू। आँय, एतऽ तक कि ओकरा नहिरा गेल छलहुँ, ओकरा बाप ने समझेलो बुझेलो, लेकिन समझे वाला बात छेबे नहि छै, समझे वाली नहि छै ई। देखिए हमारा कहना है कि आज जाके मान लीजिए आप जो है सो 25,000 रुपया आप आज खर्चा कर रहे हैं, 25,000 वो कर रही है, मान लीजिए 50,000 रुपया है या 5,000 वो अथी 10,000 वो दी है, 10,000 आप खर्चा करेंगे, 20,000 हुआ। ये 20,000 का कोई काम तो कर लेंगे ना आप? यही दोनों आदमी पैसा रखते तो 20,000 में कितना आगे तरक्की करते? मानै नहि ने छै सर, उ न अगुआइ छै। ये तो बिना कि हमर फालतू बेटा का पैसा थोड़े अगुआइ जाएगा छै। हैं? सर मन ओकर बहरि गेल है, बढ़ि गेल है मन, ताहि दुआरे आब हमहूँ सोचबै चलिए समझबै ने। लीजिए तो ठीक है। तो आब जे आप जेना हेतै से आगे बढ़ेने चलू काज। सहमति है ना, तलाक देंगे ना? हाँ, चलिए ठीक है। जी। लीजिए। जब ओकरा 75 गो श्याम मिल सकैया तऽ हमरा बहु नहि मिल सकैया यौ? ठीक है ठीक है, लीजिए। हम तऽ कने तो मर्द भेलहुँ। कोई बात नहीं, अगर आप सबको जो है अगर यही है जब तलाक ही देना है तो ठीक है, ठीक है, जाइए, जैसे जो ठीक है। रहेगा आपको जो है सो। जी सर। सूचना मिल कोनो जाएगा। तरहके अगर दिक्कत हेतै तऽ हमरा खोजि लेब अहाँ। चलिए हम आपको कॉल करके बुलाएंगे दोनों को। चलै छी सर। अभी पेपर हम तैयार कर लेते हैं जी। और जब कोर्ट में जाएगा ये सारा पेपर तो आप दोनों को आना होगा। जी सर, प्रणाम, हम एबै। चल। अब समझो कि इतना इतना पैसा दोनों मिलके पति पत्नी मिलके खर्चा कर रहा है, यही पैसा घर में रखता तो नहीं होता है। इस लोग का दिन बाम हो गया, उजड़ जाएगा इसे में ये परिवार। कुछ ना कुछ करना पड़ेगा इस ये दियादनी बड़ा उदास बैसल छियै की भेलै ये अहाँ हमरा जेना जेना सिखेलियै ने ओनाहिते हम केलियै जाकऽ वकीलसँ मिललियै वकीलके किछु पैसो उइसो देलियै वकील कागज पत्र बना रहल छै अच्छा आ बात एहि चीजके हमरा टेंशन यऽ कि जब हम ओकरा तलाक दे देबै तऽ हम कतऽ रहबै केना रहबै बुझियौ आइ कथी ला अहाँ टेंशन लै छी आँय जेनाही अहाँके सब दिन साथ देली तेनाही अभियो साथ देब अहाँके साथ हम नहि छोड़ब अहाँके पता यऽ अहाँ लेल बड़ सुन्दर लड़का हम खोजले छी बड्ड नीक बड़ स्मार्ट हीरो सनके राजकुमार लड़का है हँ हमर नैहरेमे है अरे हमर भतीजा लगतै अगर अहाँ तैयार होबै तऽ हम ओकरा साथ अहाँके शादी करबा देब हँ आइए दीदी अहाँ कहै छियै स्मार्ट लड़का है सुन्दर लड़का है देखैमे नीक है पैसा कौड़ी हर चीज है तऽ अहाँ बतैयौ हम शादीशुदा छियै हमरा से ओ शादी करि सकलै हँ बुझियौ आइए ओकरा हम ई थोड़ी ने कहले छियै कि लड़की शादीशुदा है आँय ओकरा तऽ हम कहलियै कि लड़की कुमारी है अखन बियाह शादी नहि भेल है ई चीज अहाँके पता यऽ हमरा पता है ओ लड़काके थोड़ी ने पता है अरे ओकरा साथ जे शादी भऽ जायत तऽ जिंदगी भर अहाँ ऐसो आराम के जिंदगी जियब अरे चुना ललबा से लाख दुना चिक्कन है बुझलियै ने अरे बाजार हाट में जे ओकरा साथे चलबै तऽ लोक सब कहतै कि हँ आब देखो घुसकी के घर वाला कते सुंदर आ कते स्मार्ट है बुझलियै हम तऽ कहै छी सिन्दूर मेटा लिअ आ चलू सूट सलवार पहिर लिअ अगर लड़का अहाँके जच जायत ने तऽ चट मंगनी आ पट बियाह अहाँके करबा देब बुझलियै अरे सोचू नहि आब सोचैके वक्त नहि छै बुझलियै आब अपन जिंदगी अहाँ अपना हिसाब से जियब लोक घर से फ्री रहै छै तब बाहरके कोनो काज केलक आँय हम तऽ घरेमे उलझि जाइ छी तऽ की कोनो काज करी आँय सबके गहूँम पटलै आ हमर अखन तक गहूँम खेत नहि पटल आँय बाबू हाँ बौआ आयो तू किया ने चलि गेला गहूँम खेती पटा लैतऽ आँय जैतऽ ने गहूँम के पटा दैतऽ बात कल हुआ खेत पता दियो रे घोरे उज्जन से मन होतो है मर जाऊ हम जोहर मार खा के तोहर माय जना मरलो नहीं तो भन्ने हम साथे मर जीतो यार ठीक करे घर के लीला देख के रे हैं की करबह की करबह करबह करे छे रे अब हमरा तऽ अपने किछु समझमे नहि आबैया करू तऽ करू की अरे रौ बा अरे बम्मा वाली अरे सुनू तऽ ये कथी भेल कथी ला पीछे से टोक के देलियो हमरा लेकिन जे बात है हे जेहने अपने छलहुँ तेहने हमरा परिवारके बना देलहुँ यौ हमरा कोन जरूरी अहाँ के परिवार के सिखावे पढ़ावे के अपने अहाँ के परिवार सात घाट के पानी पी ले है अहाँ के परिवार कोनो बच्चा है दूध पिया वाला है, जब चुप। ओकरा सिखा पढ़ा देलियै बात अहाँ के बाजैया। हमरा कहै छै सिखा पढ़ा देलियै हमरा कोन जरूरी अहाँ के परिवार के सिखावे पढ़ा के हैं हमरा जे अहाँ चारि बार के बात बाजै छी तऽ अहाँके नहि कहू तऽ केकरा कहू केकरा कहू अहें नंग ने बेसी दोस्ती लगेने रहैया अहें नंग उठ बैठ करैया तऽ हम अहाँ के परिवार के कहै छी कि हमरा लग आउ सु आइ करू सु सुतू देखत ने बाबू हाँ याद देखह एहे देखब सूट सलवार पहिर के जेना लागे है कि छौड़िए छियै कुमारे छियै अखन सोलह साल के छलै आ तना ये पर तऽ- घुमि रहल ये आ एते तक की देखब सेनूरो मांग के मेटा लेलकै अरे तुरी के अखन ता से सेनूरो मेटा लेलकै लागै छै कतौ से बेटी पुतौ छै घर के कखनो नहि लागै छै लागै छै हम छोड़िए छी सब चीज बसल छथि बाबा वाली हे बुढ़बा हमरा पर जे बाजै छथिन से पुतहु तऽ सम्हरबे नहि करै छन आँय आ एहने पुतहु छन जे हिनकर बोली बर्दाश्त करै छन हमरा सब नाहित पुतहु रहतन ओकरा कहिया ने नोच के खोजि देतन या बमा पुराली अहाँ किया बजै छी आँय एकरा सबके बीचमे कला उलझि जाइ छी जाहि काम से जा रहल छी ताहि काम से चलू कहै छी ने जान ने पहचान आ मैं तेरा मेहमान खाली एक बेर तल्ला के पेपर तऽ याद आब एकरा से तलाक हो जाओ तब एकरा कोई चीज के वैल्यू नहीं है कत्ता जाइ छै नहि जाइ छै सब पूछे के अहाँके कोई हक नहीं है। चलू अहाँ चुपे चाप देखलहक बाबू देखलियौ देखलहक हैं एको बेर बात कैनी सुनलकै आँय आ की कहि रहल यऽ घरवाला की कहि रहल यऽ ससुर किछु नहि मानै किछु समझ में नहीं नहीं छोड़ा आय। तू अपना ससुर के फोन कर आ सारा बात कही कब से इंतज़ार कर रहे हैं अभी तक नहीं आई है ना जाने कहाँ रह गई नहीं रह गई सोनी जान हाँ बोला कि हम इतना बजे पहुँच जाएंगे अभी तक नहीं पहुँची है हमारी फुआ भी है ना रे बौआ तू हमरे याद करे छले बुझियो बड़ फुआ कते गोर लगे छी। निके रह निके रह कहलियो की हाँ इहे लड़की है ये लड़की छै हाँ देखी ना कनी वाह बड़ा स्मार्ट छै स्मार्ट है ना। हम तोरा कहै छलियौ ना, लड़की बड़ सुंदर, ये घर के काम काज सब सम्हारतो, तोरा कोनो तरह के दिक्कत नहीं देतो। सारा बात कह दिली ना हमरा बारे में आँय? अरे छौरा, सारा बात कह देलिए, अपना हिसाब से ना कहबै रे। आँय? सारा बात कह देलिए। अरे जो बात करबे त जो बात कर लड़की से, जो जो तू ना शादी करबी, तू ना एकरा घर में अच्छा, रखबी। घबरो नहीं, घबरो नहीं फुआ। तू क्या नाम हुआ तुम्हारा? घुसकी कुमारी। घुसकी कुमारी? हाँ। बोले कोनो छोरा से टर्म रूम तो नहीं चल रहा है ना? नहीं। हाँ? नहीं, केकरो से अगर इस तरह का कोई बात है तो बोल दो। नहीं, ऐसन कोनो बात की नहीं गे छै। फुआ? एह, रे रे, ओइसा नहीं है। तू कथी ला खोद बिन के कोनो बात पूछे चाहिए? आँय? जो लग में जाके बतियो ग, लग में जाके बतियो ग, जो इधर जो आइए। सब बात पूछी ग। देखिए, जो भी मन में बात विचार है वो खुल के कह दीजिए, क्योंकि दिन समय खराब है। हमें मालूम है कि कोई भी लड़का लड़की प्यार करता रहता है कहीं पे तो माँ बाप से छुपा लेता है। ऐसा तो कोई बात नहीं ना है नहीं। तुम्हारा मन में? हम केकरो से प्यार मोहब्बत नहीं करे छियै। इसलिए हम तुमको कह रहे हैं कि मेरे घर के बगल के एक लड़की लड़का के साथ भाग गई, वो भी पंचायत के साथ। शादी होने ही वाला था उसका, लेकिन रात में फरार हो गया 4:30 बजे। मन में कोई सवाल जवाब है तो पूछ, बोल सकती हो। नहीं, ऐसन हमरा कोनो सवाल जवाब नहीं हाथ छै। देखे, हाथ ऐसे कर, ये काहे लगा रखी है तुम? ओ ऐसे तऽ आबै छलै ने। अरे ऐसे कैसे लगा रखी? रे भतीजा रे, कथी ला ओकर हाथ देखै छी? लड़की है त हाथ नहीं रंगतै? अरे आँय? एना हाथ रखतै त नीक लगतै? अरे से फुआ, कहतै। शादी से पहले लोग नहीं लगावे, शादी के बाद लगावे है। अरे ऐसन कोनो बात नहीं, ऐसन कोनो बात नहीं। कहली कनिया। फुआ गे। आँय? तू ओकरा कनिया कहली? कहलिए दाई कहे लगली ना त कनिया कहा गेलै। नहीं, नहीं। ऐसन कोनो बात नहीं। कनिया किया कहली? अरे कनिया नहीं कहलिए, दाई कहै छलै। दाई कहलियो कि जो बात विचार कर जो। ये हमरा भतीजा से किया लजाइ छी? ए गल्ला तल्ला लगैयो ना। आँय, जाउ ना, भरि मन बात विचार करियौ ना। हमरा लाज लगैया। अरे कोइला लाज लगतै? बुझो बियाह के बाद त सब कुछ होबे करतै। अरे समझ के, समझ के फुआ, तू नहीं सुधरबा, सब सुधर जेते। मेरी फुआ है ना, सब दिन का ऐसा के ऐसा ही रह गई, मजाक हुआ। हम अहाँ से एक बात पूछू? क्या, बोलिए ना। कहलिए हम अहाँके पसंद छी? हाँ, हमारे पसंद ही पसंद है हमारे तरफ से। ओहो हमरा बहुते पसंद छी। गे दाई, गे दाई गे, लड़को के लड़की पसंद है आ लड़कियों के लड़का पसंद है। किया ने दुनू के चट मंगनी आ पट बियाह करा दिया जाए। देखियौ वकील साहब, अहाँ हमरा बेटीके एहिठाम खोजै लए एलियैए आ ओकर कोनो थाह पता नहि छै, कोनो थाह पता नहि छै, कतऽ छै नहि छै से। आ कहलहुँ वकील साहब, ई तलाक तलाक कहि रहल छै, तऽ तलाक ठीक रहतै? कहाँसँ ठीक रहतै तलाक? हम अहाँके बचियाके बहुत समझेलहुँ। हम तऽ चाहै छलियै कि तलाक कखनो नहि होइ, लेकिन देखलियै प्रेशर खूब छै इम्हरोसँ, ओहो तरफसँ हमरा ऊपर प्रेशर भऽ गेलै। इहो पाइ गठीके गठी दऽ रहलै हन, ओहो दऽ रहलै हन। आब हम तऽ बेबस हमरा कऽ देलक ई सब, बुझलहुँ? आब एगो बात कहू जे तलाक भेलाके बाद अहाँके बचिया अहाँ ओतऽ बैसत, फेर अहाँ ओकरा दोसर विवाह करबै, एते इएह अहाँके उपाय एते इएह जे अहाँ अपना बचियाके फेर दोबारा बियाह करबै गऽ? एक बेर तऽ कोई जरूरत ना है, शादी हम खुद कर लेलिए। खाली तू आशीर्वाद दे दहु कि हम जइबे जे अपना ससुरा में रहिए। अगे, तू बियाह कऽ लेलही? हाँ, देखे नहीं छौ, एहि लड़का से शादी के लिए, इहे लड़का छै। बाप रे बाप, एको बेर पुछबो नहि केलक, पुछबो नहि केलक, अपने मने जाकऽ बियाह कऽ लेलक, अपने मने जाकऽ बियाह कऽ लेलक। एक मिनट, ए मंगरुआ, ए लड़का, इधर आओ। ये मैडम क्या किया, इससे शादी की है? हाँ वकील साहब। अहाँ चिन्है छियै सर? अरे इसका, अरे इसका केस हम ही लड़ते हैं। तो बहुत बड़ा अपराधी, इसका तो बेल भी टूट गया कल, तो कल कल ये फिर जेल जाएगा। क्या? हाँ। अपराधी छै ई? अरे ये बहुत बड़ा अपराधी है, इसको जो है सो देखते हैं, इसको बेल से बाहर करवाए थे, अब फिर जो है सो ये भीतर जाएगा। ये देखिए, इतने बड़े अपराधी से कहे शादी कर लिए? यही मिला था आपको शादी करने के लिए, हैं? अपराधी? आ कम से कम तलाक तो हो जाने देते। इधर तलाक हुआ नहीं, इधर के आप तुरंत में जो है सो शादी कर लिए। कल जाके ये जेल चला जाएगा तो क्या करिएगा शादी करके? कौन देखेगा आपको? यही सब काम करते यौ हैं। सर, ई सब हमरा नहीं पता छलै कि एते बड़का अपराधी है। सब तऽ ई करके ये अहाँ के कहने छलहुँ हँ कि हमरा नीक लड़का से बियाह शादी करा दे जे हमरा नीक से रखत, आ यहाँ की कलियै ई केहन लड़का से अहाँ बियाह शादी करा देली हमरा? ई हमरा कमा के खेतै, जेहल में जतै से कमा के खेतै हमरा। आँय बाप रे। कनिया, चुपचाप चुपचाप रह। रहो, कथी नहि चुपचाप? बाजू। कहलिए कि शादी बियाह तऽ झूठे बाज के न होई है। झूठ बाज के, आँय? अहाँके जे सच्चाई बात बता देती रह तऽ अहाँ ओकरा से शादी परेशान छी ऊपर से अहाँ झूठ बोल के हमरा दोसरो शादी झूठे बोल के अहाँ बियाह करा देली अरे टिनी हीरो जी सर नमस्ते नमस्ते कर रहा है हैं कल वो ससुराल जाएगा उससे पहले शादी करके ही ससुराल आ गया हैं आ तुम कम से कम जो शादियों जो इससे किया तो कम से कम इसका तलाक तो हो जाने देता तलाक तलाक अभी हुआ नहीं है पहले ही तू शादी कर लिया इसका पति एगो केस और ठोकेगा और साला भीतर चला जाएगा छह गो केस चलता है एगो और केस होगा सातवां केस हो जाएगा तेरे ऊपर ही। यानी कि जिससे हम शादी के वो लड़की शादीशुदा है अरे मूर्ख शादीशुदा नहीं है तो कुमारी है रे आ कुमारी लड़की तुझसे शादी करेगी अरे हमारी फुआ तो बोली कुमारी है उससे शादी ब्याह कर लो अरे तुम्हारी फुआ ही तो आग लगा रही है कहानी में वही तो तुमको भी बेवकूफ बना रही है वो लड़की को भी बेवकूफ बना रही है सर एक मिनट रुकिए रे फुआ के इधर आ, की सुन रहल कहै छी छै रे? मटकी तोरा दुआरे टुनकी वाला रे रे, की सुन अरे हमरा तू किया जे मारै हमरा छै रे? कहली शादीशुदा लड़की नहीं है कांच कुमार है जे शादी कर ले बढ़िया घर द्वार है ऐ की सुन रहल छी गे हैं रे, कह तो मर्डर कर दियो एते फेर रे बदन हैं? खसुआ तू कौन सा शरीफ छे तू कौन सा शरीफ छे छ छ गो मर्डर त कैले छलिया हैं त उ शादीशुदा है त की भ गेलै सतमा मर्डर तोरे कह देबो सतमा मर्डर तोरे कह देबो रे बदर खसुआ आइ अकेला नौटंकी के नाच करे छे अगर उ सब जान जेते कि लड़का गुंडा है त ओहो जेहो बियाह शादी चलू होला सो आब भाग तऽ जेतै जान गेलै तऽ कथी जानते गे हैं चल चल जा चल बैसल ए, बैसल 500 सुनिए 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 इधर आइए मैडम इधर आइए काहे खरगोश की तरह उधर उछल के जाते थे इधर उछल के आते हैं कछुआ की तरह स्थिर रहिए ना हैं क्या फायदा हुआ घर उजाड़ के उस बेचारे का भी घर उजाड़ दी हैं आ इधर इसका भी अपना भतीजा का भी घर उजाड़ दिए क्या फायदा हुआ यही काम करते हैं इसका शादी तोड़वा के उसे जोड़वा देते हैं उसका तोड़वा के इसे क्या फायदा हुआ सर एक्चुअली में हाँ। फायदा ई भेलै हाँ। कि उ हमर भतीजा जे छलै ना हाँ। से बेचारा ओनते घूमे छलै ओकरा बियाह शादी नहीं होइ छलै चोर चुहार आ छलै चोर छलै हँ हाँ। डकैत छलै हँ बियाह शादी होइ नहि मर्डर छलै हँ ओकर तऽ माय सोचलियै कहलकै जे कि- छै से एकरा बियाह करा दियै चोरा छिपा के तब- ओकर माय कहलकै बियाह शादी करा दे हमरा बेटा के के नहीं तो यही काम करती है शादी किसी से सिंदूर डलवा देगी और बाद में जाकर उसको कौन कमा के खिलाएगा ये तो छोटा जेल चला जाएगा हैं किसी अच्छे लोगों का शादी ब्याह कराया जाता है जो पत्नी को रखे अच्छे से कल जाके ये जेल जाएगा जिसको पत्नी को जिससे शादी तुम कराओगी उसको कौन खिलाएगा पिलाएगा हैं घर बर्बाद करके क्या फायदा हुआ वकील साहब हम एक से शादी बियाह नहीं करबे कुछो नहीं आप जे तो भऽ और गेलै से भऽ 75 गेलै। को ब्याह कर लीजिए एगो इससे भी डिवोर्स नहीं होगा तो इधर अप्लाई कर दीजिए एगो डिवोर्स अप्लाई किए हैं फिर एगो हल्ला कर लीजिए तो ये करा ही देगी दो चार पांच गो और शादी नहीं वकील साहब हमरा से गलती भऽ गेलै गलती हो गया ये देखिए देख रहे हैं बूढ़े पिताजी को आप अपना हैं कितना शर्म के मारे इनका क्या स्थिति बना हुआ है हैं? वहां पे आपका ससुर का क्या हालत है उस पति का क्या हालत है वो बेचारा ना चाहते हुए भी आपको देख के वो जो है सो आवेश में आके डिवोर्स देने के लिए आया क्या समझ लिया गुड्डा गुड्डी का खेल समझ लिए शादी ब्याह का आप लोग हैं तनी गलती हो गया एकरा छोड़ दिए वो गलती हो गया ओका छोड़ दिए ये छोरा छोरी का खेल खेलते हैं कहली सर हमरा से तऽ गलती भऽ और गेलै जहाँ पर में ऐसे ऐसे औरत रहेगी वो तो अगल बगल में सबको छोरा छोरी वाला खेल खिला देगी हैं इसको तोड़वा के उसे जोड़वा देगी उसको तोड़वा के वो उसको जोड़वा देगी रे हमरा छोटा से बहुते बड़ा रे तू गलती जा ना रे तू जाके जो है वहां पर में जो है फाइल करना नहीं तो जाएगा तो उठा के ले जाएगा थाना जी सर तुमको चलते हैं अभी जाओ यहाँ से नहीं, यही सब नहीं। काम छोटा करता है आई छोड़ रे देलियो बजा आइंदा खसुआ रे, एहन तरह हमरा के तू बात केना रहत मारै ना छै? तऽ तोरे मर्डर सबसे पहिले करबो पैसा ला 500 रुपया अरे जाओ भाई जाओ उधर जाओ साइड ला जाओ। पैसा 500 ले हे ला गाजा लड़की पिए के। वाला सरदुआ ले मरियो नहीं गाजा पी के मर जइहे चलै छियो ध्यान रखिए बात के आब तऽ हमर घर उजड़ि गेलै हम घरो वाला के तलाक दे क्या होगा इस सिंदूर को मिटा लीजिए फिर तेसर से शादी नहीं होगा तो हम ही करवा देगो दूगो से नहीं सर हमरा से गलती हो गेल। ई मोटकी के बात में कही ई मोटकी हमरा घर उजाड़ नहीं देलक कैसा बात करती हैं आप हैं? कोई अगर हमको सिखाएगा कि तुम अपना पति को छोड़ दो तो आप पति को छोड़ देंगे कोई सिखाएगा बाप को छोड़ दो तो बाप को छोड़ देंगे गांव घर में लोग ऐसे ही सिखाते रहते हैं लेकिन लोग करता है अपने दिमाग से आप इसके बात पर में ये काम किए और आज ये साथ देगी है चलो उठो उठो यहाँ से निकलो जाओ यहाँ से प्रणाम सर चल जाओ यहाँ से ऐसा ऐसा औरत आपको खत्म वकील कर देगी साहब, की भेलै डिवोर्स के पेपर तुम तैयार बैठो। भेलै बैठिए आइए इधर आइए आप ही जल्दी का से इंतजार। तैयार केने छी तऽ लाउ हम आइयो। साइन कऽ दै छी बैठिए तलाक बैठिए लऽ लै बैठिए बैठिए झूनालाल जी और ने सब हम काहे सुनलियै हन घबरा रहे हैं काहे घबरा रहे हैं डिवोर्स वकील साहब हमरा सुनाई आयल हन कि बियाह कइए लेलकै आँय, तऽ हमहूँ कथी लए ओना रहू हमरो बात विचार भइए गेलै हमहूँ दोसर बियाह कऽ कऽ ये अपन खबर वहां घर तक बसा पहुंच गया हँ अच्छा अच्छा अहाँके डेरो पर गेल छलहुँ अहाँ डेरा पर नहि छलियै पता लगल कि एतऽ एलियै की भेलै वकील साहब डिवोर्स के पेपर तैयार भेल लाउ हम साइन कइए दै छी जल्दी से। तलाक लऽ कऽ हमहूँ फ्रीए भऽ जाउ। अरे चुनालाल जी काहे घबरा रहे हैं? डिवोर्स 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 आप लोग वही कर रहे हैं। आपको पता होना चाहिए कि हम इतना समय क्यों लगाए इस फाइल में। डिवोर्स तो एक दिन में हो जाता है, आ कितने दिन से हम आप लोग को ये हो रहे थे, और जो हमारा मकसद था वो मकसद में आज हम कामयाब हो गए। कामयाब भऽ गेलियै। हमारा मकसद था कि आप लोगों का घर उजड़े नहीं बसे, और वो बस गया। असली दूध दूध रह गया, जो पानी था वो जल गया। आप लोगों का घर जिसने तोड़वाई वो आप ही का दियाद फरीक थी, जिसने इसको जो है सो उल्टा सीधा पढ़ा के इसको शादी करवा दिया। अपना भतीजा जो क्रिमिनल है, जिसका केस हम लड़ रहे हैं, उससे शादी ब्याह करा दिया। वो चोटा तो इसको बेच देता ले जाके दिल्ली बम्बई में। बढ़िया होइते, हैं? बढ़िया होइते, नीक करते ओकरा कतौ लऽ जाके अभी बेच भी दितै तऽ। अभी भी अगर इसको ज्ञान है, अभी भी अगर ये चाह रही है तो घर बस सकता है। अभी तक हमने असलियत जो बात है सब आदमी के बीच में, तलाक का कोई पेपर भी हमने नहीं अभी तक ये किया। नहि बनेलियै। नहीं। सर, हमको तो पैसा बनाना, अरे पैसा की क्या बात करते हैं। अरे साहेब पैसा हमको लेना होता तो 2-4-5 लाख रुपया अभी तक आप लोगों से हम ले लेते। पैसा का क्या दिखाते हैं, पैसा कमाना ही बहुत बड़ी बात नहीं है। लीजिए पैसा आपका, ये लीजिए पैसा मैडम, कोई पेपर हमने नहीं ये यानी अहाँ पेपर नहीं बनेने छलियै? कुछ भी नहीं, मेरा मकसद ही नहीं है पेपर बनाना। क्या रात दिन तो हम यही होता रहता है कोर्ट में, हैं? हम लोग अब खुद चाह रहे हैं कि इस तरह का मामला कोर्ट तक आए ही नहीं, घर का मामला घर में सलट जाए। देखिए मैडम, आप अगर हमारा बात मानते हैं तो अभी भी कुछ नहीं हुआ। इस जोड़ा को उतारिए, माला उतारिए, पहले इसको उतारिए, इधर आइए आप, और दोनों पति पत्नी जो है आप मिल जाइए और दोनों आपसी व्यवहार एकदम बना के रखिए। इसी में सबका भलाई है, इसी में आपके भी खौर खानदान पिताजी का भला है और इसी में इनका भी भलाई है। चलिए दोनों गला मिलिए और दोनों कहिए कि किसी बात पे लड़ेंगे नहीं आज के बाद। देखो हमरा माफ कर दिया, हमरा से गलती भ गेली, हम समझे वाली छलिए मगर ना समझ बन गेलिए, हमरा माफ कर दिया। चलिए हो गया, इतना बहुत हुआ। वो माफी मांगी ना, कहता है सुबह का भूला हुआ अगर शाम को घर आ जाए तो उसे भूला नहीं कहते। क्या बात है, क्या बात है, ताली बजाइए। बहुत अच्छा। देख ले लिए दर्शक बंधु, अक्सर गांव घर में अपना समाज में एहि तरह के बहुत सारा विवाद होइ छै। छोट छोट बात हैत, पति पत्नी होय या घर के कोनो सदस्य होय, ओ तुरंत में थाना पुलिस कोर्ट कचहरी पहुंच जाइ छै। लेकिन एना नहि हेबाक चाही, थाना पुलिस कोर्ट कचहरी तुरंत में नहि जेबाक चाही। अपने सब कोशिश करियौ कि घर में के मैटर घरे में सुलझायल जाय, ओकरा घरे में एकरा कोनो भी समस्या के निपटारा कयल जाय। आ कोर्ट में जाकऽ अपने से अपने इज्जत के उछलनाइ ई बढ़िया बात नहि छै। कोर्ट में गेलासँ मान सम्मान नहि बढ़ै छै, मान सम्मान कमे होइ छै। आइ देख लियौ, आइ दोसर के बात में आबि कऽ हिनका घर उजड़ि गेलै। कखनो भी दोसर के बात में आबि कऽ अपना घर नहि उजारी। कोनो भी आदमी किछु भी सिखाबे, पति के सिखाबे पत्नी के बारे में जे अहाँके पत्नी बड खराब यऽ, या पत्नी के सिखाबे पति के बारे में, कतबो कोई सिखाबे तऽ दोसर के बात कखनो नहि। अपन सोच समझ से अपन परिवार के चलाओ और केसा केसी थाना पुलिस कोर्ट कचहरी से दूर भागो। जे ई सब गलती केलखिन अपने सब नहि करब। वीडियो अगर पसंद आयल हुए तो वीडियो के लाइक करब, वीडियो के शेयर करब और एहि चैनल के सब्सक्राइब कऽ लेब, ताकि इएह तरह के वीडियो अपने सबके बीच आबैत रहत। Facebook page A M film production के फॉलो करू। फिर नया वीडियो लऽ कऽ मिलब। जय मिथिला, जय मैथिली।